कनिक देर अपने सबसँ यूट्यूब पर जुड़ब, बातचीत करब। चाहब जे सब गोटे जल्दी जल्दी एहि लाइवमे जुड़ी, जुड़ि कऽ किछु बातचीत करी। संडे सेहो यऽ, रवि यऽ, तऽ चाहब सब आदमी आइ छुट्टिए पर हैब, बहुत गोटे आओर रूमे पर हैब, डेरे पर हैब, जे भी गाँवमे हैब सेहो, जे बाहर हैब सेहो। तऽ जल्दी जल्दी अजुका लाइवमे जुड़ी, जुड़ि कऽ बातचीत करी। अपने सबसँ स्पेशल रूपसँ एलहुँ हन बातचीत करैके लेल, किएकि लगातार आब देखै छियै हमर ग्राउंड रिपोर्टिंग अपने सबके देखबै। ग्राउंड रिपोर्टिंग कऽ कऽ जनताके रिव्यू लऽ कऽ अपने सबके देखबै छी, जनताके बीचमे रहै छी। तैँ अपने सबसँ आग्रह यऽ जे अपने सब आउ, जुड़ू आओर हमर आब ग्राउंड रिपोर्टिंग केहन लागैए से अपने सब जरूर बताबू, किएकि देखने हेबै हर तरहके न्यूज हम बनाबैमे सक्षम छियै आओर बनबै छियै। जे भी कोनो तरहके खबर हेतै ओ हमरा चैनल पर अपने सबके जरूर देखैके मिलैत हैत। जेहन जाहि माहौल रहैत हेतै ओहन तरहके खबर हम बना कऽ अपने सब गोटेके देखबै छी। एखन चुनाव छलै हन तऽ चुनावी खबर सेहो अपने सबके देखेलहुँ हन आओर काफी अहाँ सब आशीर्वादो देलहुँ हन। देखने हेबै हमरा चैनल पर मंत्री विधायक सबके इंटरव्यू रहल हन। एक से एक वी I P के हम इंटरव्यू लै छी आओर सब गोटे हमरा इंटरव्यू दै छथि। ई सब अहाँ सबके आशीर्वाद छै। अहाँ सब एते प्यार करै छियै, सपोर्ट करै छियै, तैँ एतेक हमरा प्यार भेटै छै, आशीर्वाद भेटै छै, दुलार भेटै छै। तैँ अपने सब गोटे एखन जुड़ी, जुड़ि कऽ बातचीत करी आओर हमरा मार्गदर्शन दी जे हम केना आओर आगू काज करी। मिथिलावासी लगातार देखैत हेबै हमर हर वीडियो ट्रेंडिंगमे रहै छै, हर वीडियो एखन लमसम वायरल रहै छै। सबसँ बड़का बात ई छै जे हमर वीडियोके चर्चा होइ छै, हमर वीडियोके लोक गम्भीरतासँ देखै छै, हमर वीडियो पर लोक जे छै 10 आदमीके बीचमे चर्चा परिचर्चा केलक जे एखन जे पी ई बात कहलकै हन, एखन जे पी के ई वीडियो एलै हन, एखन जे पी के एहन तरहके खबर एलै हन। तऽ फॉलोअर्स मायने नहि राखै छै, सब्सक्राइबर मायने नहि राखै छै, मायने राखै छै ई जे अहाँके चर्चा कतेक छै। आइ चर्चा मिथिलामे यदि कतबो विधायकके हेतै, सांसदके हेतै, मंत्रीके हेतै, संतरीके हेतै, तऽ ओहि सङ्गे एगो मामूली जय प्रकाशके चर्चा सेहो पूरा मिथिलामे होइ छै आओर पूरा मिथिलाके लोग हमर चर्चा करै छथिन, हमर वीडियो देखै छथिन आओर हमरा आशीर्वाद दै छथिन। तऽ इएह आशीर्वादके लेल हम हमेशा अहाँ सबके बीचमे आबै छी, अहाँ सबसँ राय विचार लै छी। अहाँ सब जे राय विचार दै छी ओहिपर हम हमेशा काज करै छी। किछु खराबो लागि जाइए अहाँ दर्शकके हमर न्यूज, किछु नीको लागैए, तऽ हम भगवान तऽ नहि छियै जे सब काज नीके करबै। कखनो कखनो गलतीसँ मिस्टेक भऽ जाइ छै, कोनो एहनो भऽ जाइ छै जे कतेक आदमीके भावना पर ठेस पहुँच जाइ छै, लेकिन हमेशा हमर इएह इच्छा रहैए जे हमेशा हम बढ़िआँ न्यूज बनाबी, बढ़िआँ खबर बनाबी आओर लोक सबके बीचमे बढ़िआँ बढ़िआँ बात करी। आओर अहाँ सब देखैत हेबै इएह बढ़िआँके कारण, इएह नीकके कारण आओर कनि ज्यादातर फनी मूमेंट जे हम केलहुँ देलहुँ फनी वीडियो, ओहिसँ हमर दर्शक हमरा ज्यादा प्यार करै छथिन, ज्यादा आशीर्वाद दै छथिन, ज्यादा सपोर्ट करै छथिन। तऽ मिथिलावासी आब 11 तारीखके जे यऽ से दोसर चरणके मतदान होबऽ जा रहल यऽ। ओहि दोसर चरणमे अपन मधुबनी सेहो यऽ, सीतामढ़ी सेहो यऽ। तऽ अपने सब जतेक मधुबनीके छी, सीतामढ़ीके छी, हुनका सबसँ आग्रह करब जे आब 5 साल हम अपन अहाँ भविष्य देख लेबै जे अहाँके 5 साल अगिला के अहाँके भविष्यके लेल लड़ि सकैए, के अहाँके भविष्यके लेल बात कऽ सकैए, के अहाँके उज्जवल भविष्यके लेल नीक सोचि सकैए। जे अहाँके नीक उम्मीदवार भेटए, जे नीक काज करैवला व्यक्ति भेटए, हुनका अहाँ वोट देब, हुनका जिता कऽ अपन क्षेत्रसँ विधायक बना कऽ सदनमे भेजब, ताकि अहाँके आवाज सदन तक पहुँच पाबै, अहाँके आवाज सदनमे उठि पाबै। यदि सदनमे अहाँके आवाज नहि उठैए, अहाँके आवाज विधानसभामे नहि उठैए, तऽ गाँव घरमे कतबो अहाँ उठबैत रहि जेबै, अहाँके ओ आवाज केओ नहि सुनैवला यऽ। तैँ अपने सब गोटेसँ आग्रह करैके लेल एलहुँ हन जे 11 तारीखके मधुबनी आओर सीतामढ़ीमे जे मतदान यऽ, ओहि मतदानमे कोनो पार्टीके नहि देखैके यऽ, कोनो दलके नहि देखैके यऽ, कोनो राजनीतिक नेताके नहि देखैके यऽ। ओहिमे अहाँके देखैके यऽ सिर्फ एतेक जे अहाँके भविष्यके बात के कऽ रहल यऽ, अहाँके बच्चाके भविष्यके बात के कऽ रहल यऽ, अहाँके मिथिलाके बात के कऽ रहल यऽ, अहाँके क्षेत्रके विकासके बात के कऽ रहल यऽ। आओर जे अहाँके क्षेत्रके विकासके बात करए, हुनका अहाँ वोट दऽ कऽ विधानसभा भेजू। ओ निर्दलीय प्रत्याशी किया न रहैत, ओ निर्दलीय, ओ बिना कोनो दलके किया न रहैत, अहाँ हुनके जिता कऽ भेजू जे अहाँके लेल काज करए। कोनो एहन आदमीके नहि जिताबू जे अहाँके लेल कोनो काज नहि करए, अहाँके लेल जे छै से हमेशा जे मतलब ओ अपन राजनीतिक रोटी सेके, एहन व्यक्तिके कखनो नहि जिताबू। आओर बन्धुवर, एहि बीचमे हमर दूगो विधानसभा महत्वपूर्ण छलै हन हमरा लेल, जे हम दिलसँ ओहिठाम मेहनत केलहुँ, सपोर्ट केलहुँ हन उम्मीदवारके, किएकि हमर चयन कखनो खराब नहि होइ छै, हम कखनो गलत चयन नहि करै छियै। पहिल नम्बर पर अहाँ सब देखबे केलिए जे हम अलीनगरमे मैथिली ठाकुरके सपोर्ट केलिए। जखन टिकट नहि भेटलै तखनसँ लऽ कऽ आ चुनाव सम्पन्न भऽ गेलै ताबे तक आओर एखन तक हम मैथिलीके सपोर्ट करै छियै, एहि दुआरे जे मैथिली मिथिलाके बेटी छियै, मैथिली मिथिलाके धरोहर छियै। आइ मिथिलासँ मैथिली देश विदेशमे अपन पहचान बनेलकै हन। आइ इंग्लैंड जाइ छै, छै या कोनो अदर देशमे जाइ छै, कंट्रीमे जाइ छै, तऽ ओहिठाम पूछै छै की नाम, तऽ मैथिली। तऽ सब पहिले ई नामके अर्थ सोचै छै, मैथिली छियै के, तऽ पता चलि जाइ छै जे इंडियामे एगो एहन जगह छै, राज्य छै बिहार, जाहिमे क्षेत्र एगो पड़ै छै मिथिला क्षेत्र, आ ओहि मिथिलामे मैथिली बाजल जाइ छै, ताहि दुआरे हिनकर नाम मैथिली छियै आओर मिथिलाके नाम हमर देश विदेश तकमे लोक जानै छै। तऽ मैथिलीसँ मिथिलाके नाम रोशन भेलै हन, मैथिलीसँ मिथिलाके पहचान भेलै हन। आओर मोदीजी कहने छलखिन जे 1 लाख नौजवानके राजनीतिमे अनबै, ओकर शुरुआत मात्र 25 सालके लड़की मैथिलीसँ केलखिन। ताहि दुआरे हम मैथिलीके सपोर्ट केलिए। मैथिली 25 सालके एजमे टिकट लऽ कऽ मिथिलामे आयल आओर मिथिलाके नाम रोशन केलक। जीत हार तऽ अपन भाग्य तकदीरके खेल छै। मतदाता वोट ओहिठाम देने हेथिन जनता तऽ जितबे करतै, नहि देने हेथिन तऽ हारि जेतै। केओ ने केओ आखिर जितबे करतै। जिनका मतदाता चिन्है छै से जे छै जीतै छै। आओर ओतौ चुनाव सम्पन्न भऽ गेल छै आओर हम दिलसँ मैथिलीके बिना कोनो लोभ लालचके मैथिली सङ्गे रहलहुँ, मैथिलीके सपोर्ट केलहुँ। मैथिलीके सपोर्टमे कतेक आदमीसँ हम व्यक्तिगत दुश्मनी लऽ लेलहुँ, जे अहाँ सब गोटे देखलियै हन, लेकिन कोनो ने। अहीं सब कहै छियै ऊपर आकाश आ नीचा जयप्रकाश, तऽ ऊपर आकाश जखन छै आ नीचा जयप्रकाश छै, तऽ बीचमे कतबो तुर्राम खान चलि एतै, ओहिसँ हमरा कोनो फर्क नहि पड़ैवला छै। हम सहीके सङ्ग छियै, सहीके सङ्ग रहबै। हम नहि बीजेपीके सपोर्ट करै छी, नहि राजदके सपोर्ट करै छी, नहि कांग्रेसके सपोर्ट करै छी। हम व्यक्ति विशेषके सपोर्ट करै छी। जे व्यक्ति हमरा लागैए जे नीक छथि, हम हुनका सपोर्ट करै छी। जे व्यक्ति लागै छथि हमरा नीक नहि यऽ हुनका हम सपोर्ट नहि करै छी। आओर मैथिली अलीनगरसँ हमरा बहुत नीक लगलथि, हुनकर व्यवहार, हुनकर गायकीके हम सब दिन फैन छलहुँ। जखन ओ राइजिंग स्टारमे गेलथि तखनसँ हम हुनकर फैन छलहुँ हन। इंडियन आइडल जूनियरमे गेलै तखनसँ हुनकर हम फैन छलहुँ। हुनका हम वोटिंग तक करै छलहुँ अपन घरमे, 10-10 आदमीसँ मोबाइल लऽ लऽ कऽ। तऽ हमेशा हमरा लेल ओ लोकप्रिय रहलथि हन, हमर मिथिलाके बेटी रहलथि हन, ताहि दुआरे हुनका हम दिलसँ सपोर्ट केलहुँ, हुनका लेल हम मेहनत केलहुँ, हुनकासँ हम बिना लोभके। कते आदमी हमरा फोन करै छथि, अहाँके 7000 देलक तेँ अहाँ लोकके गरियाबै छियै मैथिली दिसनसँ, अहाँके 10,000 दऽ देलक तेँ अहाँ गरियाबै छियै। हमरा खुशी एहि बातके यऽ जे हमर औकात एहन छै जे मैथिली पर लोक लालछन लगबै छै जे 5 लाखमे कार्यक्रम नहि केलकै अपन गाँवमे, 5 लाखसँ कममे कार्यक्रम नहि करै छै, 10 लाखसँ कममे कार्यक्रम नहि करै छै, ओ मैथिली 5-10 हजार यदि हमरा दै छै तऽ एतेक हमर औकात छै जे ककरोसँ 5 लाख लऽ कऽ जाइ छै ओ हमरा 10,000 दै छै। तऽ ई चर्चा जे मिथिलामे चलि रहल छै एहिसँ हमर मनोबल टूटैवला नहि यऽ, एहिसँ हमर मनोबल आओर आगू बढ़ैए आओर एहिसँ हमर मनोबल कहू तऽ अपना आपके हम खुश नसीब समझै छी जे हमरा पर एहन एहन आरोप लागैए जे मैथिली ठाकुर जे पी के पाइ देने हेतै। मैथिली ठाकुर दोसरके पाइ नहि दै छै, मैथिली ठाकुर दोसरसँ पाइए लै छै इंटरव्यू दैके आओर जब भेँट करैके, ओ घर पर जाइके, कार्यक्रम करैके। लेकिन किछु गोटे हमरा जे छै से आरोप लगबैए जे जे पी 10,000 लऽ कऽ मैथिली दुआरे गारि दै छै, तऽ हमरा खुशी भेटैए जे हमर औकात एहन छै जे मैथिली सनक लोकप्रिय गायिका आओर विधायक उम्मीदवार हमरा पाइ दऽ कऽ हमरासँ ककरो गारि सुनबाबै छै। लेकिन ई बिल्कुल बात झूठ छै, एहिमे कनिको 0% सत्यता नहि छै, एहिमे बिल्कुल के बिल्कुल बुझियौ ई अफवाह छै। हम ईमानदारीसँ हुनकर साथ देने छियनि, ईमानदारीसँ हुनका साथ रहल छी। ओहिके सङ्गे अहाँ सबके बता दी जे दोसर नम्बर पर हम ललित यादव जीके लेल काज केलहुँ, जे राजदके पूर्व मंत्री छलथि, 6 बेरके विधायक छथि। कते हवा बहै छै चुनाव टाइममे जे ललित जी के हरा देल जेतै, एहि बेर हरा देल जेतै, एहि बेर हरा देल जेतै, लेकिन चुनावके जखन परिणाम आबै छै तऽ विधायक ललित यादवे जी होइ छथिन। चुनावसँ एक दिन पहिले तक, चुनावके भोरहरिया तक इएह रहै छै जे ललित जी हारि रहल छथिन, हारि रहल छथिन, हारि रहल छथिन, लेकिन जहिया परिणाम आबै छै 2,000सँ किया नहि होइ, लेकिन ओ विधायक ललित यादवे जी होइ छथिन, लोकप्रिय छथिन। आओर कहू तऽ एक तरहसँ बहुत जगह देखैत हेबै बाहुबली, तऽ बाहुबली तऽ नहि छथिन, लेकिन हँ दबंग किस्मके विधायक छथिन। अपना सामनेमे केओ नेता चाहतै या कोनो सरकार चाहतै झुका दे, ओ ललित यादव जीके नहि झुका सकै छै। ओहि दुआरे हम हुनका साथ देलियै। किछु जदयूके कार्यकर्ता हमरासँ नाराज सेहो भऽ गेलथि ओहि लए कऽ दरभंगा ग्रामीण विधानसभामे जे भाय अहाँ ललिते यादव जीके प्रचार करै छियै। भाय ललित यादव जीके हम प्रचार नहि करै छियै, अहूँके हम प्रचार केने छी, अहूँके वीडियो लागल यऽ हमरा चैनल पर। बंधुवर, हम निष्पक्ष पत्रकारिता के लिए जतऽ गेलियै जे जाहि रूपसँ हमरा कहल के ओही रूपसँ हम न्यूज बनेलियै, ओही रूपसँ जे छै हम पब्लिकके देखलियै। जखन राघोपुर गेलियै तऽ किछु गोटे ईश्वर मण्डल जीके नाम लेलखिन, ओहो न्यूज बना कऽ देखलियै। किछु राजदके कहलखिन, ओतौ ओहो बना कऽ देखेलियै। तऽ हर जगह जतऽ हम गेलियै ज्यादातर ओ जगहे छलै राजदके, तऽ ओहिठाम राजदके पक्षमे ज्यादा लोक बाजै छलै। आओर जतऽ गेलियै जदयूके पक्षमे बाजै, ओतऽ जदयूओवला वीडियो लगेलियै। तऽ कते आदमी कहै जे नहि ई देख लियौ एकतरफा बनबै छै। एकतरफा एकतरफा नहि बनबै छियै हम, एहि दुआरे ललित यादव जीके काज करै छियै। देखबै एहिसँ पहिले जखन हुनकर क्षेत्रमे जल संकट छलै तऽ ओहि जल संकटमे ओ गाँव गाँवमे अपन पानि टंकी दऽ कऽ सरकारके तरफसँ पानिके कोनो उपाय नहि कयल गेलै, तऽ ओ बाँटै छलखिन आओर लोकसभ कहै गरीबके मसीहा ललित यादव जी छथिन। तऽ वएह जे हुनकर मसीहा पाना देखलियनि, हुनकर लोकप्रियता देखलियनि, ओहिसँ हुनकर हम फैन भऽ गेलियनि आओर ओहि दिनसँ हम हुनका चाहऽ लगलियनि, जकर नतीजा भेलै जे हम जखन विधानसभाके चुनाव भेलै तऽ हुनका लग गेलहुँ तऽ ओ इंटरव्यूओ हमरा देलथि। कतेक प्यारसँ देखबै, कन्हापर हाथ राखि कऽ हमरा आशीर्वाद देलथि, बहुत नीक जकाँ हमरासँ बातचीत केलथि। आओर सबसँ पैघ बात छै, सबके इंटरव्यू नहि दै छथिन, लेकिन हमरा इंटरव्यू देलखिन। हमरा जे इज्जत देलखिन, सम्मान देलखिन, ओ कोनो नहि। कतेक आदमी हुनको लऽ कऽ हमरा कहै छै 10,000 दऽ देलकै, 20,000 दऽ देलकै, 50,000 दऽ देलकै। तऽ बन्धुवर, यदि अहाँ सबके बीचमे एहन तरहके खबर जाइए जे जयप्रकाशके पाइ दऽ देलकै, तऽ अहाँ सब गर्वसँ सीना ऊँचा कऽ लिअ जे हँ, जय प्रकाश के आब एहन चेहरा छै जे जय प्रकाश के मंत्री विधायक पाइ दऽ कऽ वीडियो बनबै छै, अन्यथा मैक लऽ कऽ तऽ सब बौआयल फिरै छै। सब 500 के मैक खरीद खरीद कऽ कहै छै हम पत्रकारे छी, हम यूट्यूबरे छी, लेकिन ओकरा मार्केटमे पूछ नहि छै। जय प्रकाश के आय 5,000 होय, 10,000 होय या 20,000 होय या 50,000 होय, ई के आरोप लागै छै तऽ जयप्रकाश के ओ औकात छै जे ओतेक लऽ कऽ खबर बनाबै छै। हम अपना आपके खुशनसीब समझै छी जे हमरा पर एहन तरहके आरोप लागैए दरभंगा सदरोमे जे ई पाइ लऽ कऽ ललित यादव जीसँ न्यूज बनेलकै हन। तऽ हम अपना आपके भाग्यशाली छी जे आइ हमर घर बेनीपुर दरभंगा सदरमे हमर चर्चा छै जे ई पाइ लऽ कऽ एक तरफा न्यूज बनबै छै। तऽ हमरासँ ज्यादा भाग्यशाली केओ नहि भऽ सकैए। अन्यथा हम अहाँ सबके बता दी, 1 रुपैआके केओ रिकॉर्ड बता देता हमरा जे हम पाइ पर न्यूज बनेलियै हन, तऽ न्यूज बनेनाइ हम छोड़ि देबै। हमर ईमानदारी छै, हम दिलसँ लोकसँ जुड़ै छियै आओर दिलसँ जुड़ल रहै छियै। जे हमरा दिलमे नहि रहै छै ओकरा हम दिमागोमे नहि राखै छियै आओर नहि ओकरा लग जीवनमे हम सटैके लेल जाइ छियै। लेकिन जे हमरा दिलसँ दिल मिला कऽ रहै छै हम हुनका लेल जान तक दऽ दै छियै। आओर ललित यादव जीके जे हमरा प्यार भेटल, आशीर्वाद भेटल, हुनकर जे मतदाता छनि, हुनकर जे मतलब कार्यकर्ता छनि, ओ जतेक हमरा प्यार केलथि, जतेक आशीर्वाद देलथि, हुनकर रैलीमे गेलहुँ, कमसँ कम 200 हुनकर कार्यकर्ता हमरा संगे सेल्फी लेने हेता, हमरा संगे फोटो घिचेने हेता आओर हमर प्रशंसा करै छलथि आओर हमरा देखबै छलथि, जे पी जी आपका न्यूज हम फॉलो करके रखे हुए हैं, देखिए ने कल आया था, लाइक किए हुए थे। तऽ ई जे प्यार हमरा हुनकर कार्यकर्ताके भेटल, एतेक प्यार हमरा कतहु नहि भेटल छलै बन्धुवर। एक दिन हम गेलहुँ अलीनगर मैथिली जीके कार्यक्रममे। मैथिली जी अपन ओम्हर कार्यक्रम करै छलथि, लेकिन एम्हर जतेक पत्रकार छलै आओर लोक छलै, नौजवान छलै, सब हमरा सङ्गे सेल्फी लै छलै। अहाँ बुझिते छियै, हम सब जगह नहि जाइ छियै, हम सब जगह नहि गेलहुँ, किएकि किछु सुरक्षो चाही। हम जेबै तऽ हमरा सङ्गे कोनो बॉडीगार्ड तऽ नहि रहै छै आ हम जतऽ जाइ छी आब ओतऽ भीड़ लागि जाइ छै। हम जतऽ गेलहुँ ओतऽ लोक आब सेल्फी लेबऽ लागै छै, हमरा सङ्गे वीडियो बनबऽ लागै छै। तऽ ओहि भीड़के हिस्सा हम नहि बनी, ताहि दुआरे हम ज्यादा कतहु नहि जाइ छी, ज्यादा भीड़ भाड़मे नहि जाइ छी। लेकिन जतऽ हमरा अपना आपके सुरक्षित महसूस बुझाइए, हमरा बुझाइए नहि एतऽ हमरा मान सम्मान हेतै, ओतऽ हम अवश्य जाइ छी। आओर दरभंगा ग्रामीणमे राजदके कार्यकर्ता, महागठबंधनके कार्यकर्ता जे हमरा प्यार केलथि, हमरा आशीर्वाद देलथि, ओ आशीर्वाद के कहियो हम नहि बिसरि सकै छी। आओर 14 तारीखके जखन रिजल्ट आयत तऽ फेर देखायब जे हमरा राजदके कार्यकर्ता कते सपोर्ट करै छै। हम ब्राह्मण छी, हमरा ब्राह्मणे सपोर्ट नहि करै छै। हम ब्राह्मण छी, हमरा कमेंटमे ब्राह्मणे खाली गारि पढ़ै छै, हमर वीडियोके ट्रोल ब्राह्मणे हमरा ज्यादा करै छै, लेकिन आओर अदर कास्ट देखबै तऽ हमरा प्यार करै छै। कहैत छी, अलीनगर गेलहुँ, मुस्लिम समाजके पत्रकार छलथि, हमरासँ गला मिललथि, सेल्फी लेलथि। फोटो घिचेलथि, कहलथि जे पी भैया आपका वीडियो लाजवाब रहता है, आपका वीडियो देख के मन प्रसन्न हो जाता है। तऽ ई हमर प्यार छलै, ई हमर आशीर्वाद छै लोकके हमरा ऊपर जे एतेक दुलार करै छथिन। ओहिठाम किछु ब्राह्मण हमरा देख देख कऽ मूड़ी घुमा ले, जे पिया छियै, जे पिया छियै, कियाकि ओकरा जलन ई होइ छलै हमरा देख कऽ जे रे भाय हमर क्षेत्र, हमर गाँव घर, हमरा एक आदमी नहि टोकि रहल यऽ आ ई जे पियाके एतेक आदमी टोकि रहल छै, एतेक आदमी एकरा जे छै से सपोर्ट कऽ रहल छै। तऽ बन्धुवर, ई सपोर्ट हमेशा अहूँ सब हमरा दैत रहू ताकि एनाहिते हम आगू बढ़ैत रही। ताहिके बाद जाकऽ जुड़ि गेलै तहन उदय नारायण झा भैया, लव यू जे पी भैया, लव यू टू भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया जुड़लहुँ। लेकिन क्षमा चाहै छी अहाँसँ जे काल्हि हमरा अहाँके नाम लिस्टमे जारी करऽ पड़ल। बुझिते छियै हम मैथिली जीके दिलसँ सपोर्ट करै छियै, दिलसँ समर्थन करै छियै, ताहि दुआरे। आओर मैथिली जीके लिस्टमे अहाँ दोसर नम्बर पर छलियै। क्षमा चाहै छी, लेकिन करब कि, मित्रता हमरा अहाँमे यऽ, अहाँके जतेक एहसान यऽ भाय भायके हमेशा मानैत एलहुँ हन भाय जकाँ। लेकिन ओहि वीडियोसँ कोनो अहाँ एहन सन नहि मानब, ओ वीडियो हमर छलै। लेकिन अहाँके आब की कहि सकै छी, बुझिते छियै सब बात। हम हुनकर फैन छियै मैथिली जीके, ताहि दुआरे मैथिली जीके तरफसँ हमरा जवाब देनाइ जरूरी छै आओर हम जवाब देलहुँ। क्षमा प्रार्थी छी, लेकिन 2 नम्बर पर अहाँ छी, एतेक बाद याद राखब। ताहिके बाद मिंसू जी लिखै छथिन, आप किसको वोट किए हैं बेनीपुर में? बेनीपुर मेरा क्षेत्र है, हम नहीं बताएंगे किसको वोट किए, कहेंगे तो अभी ये बवाल हो जाएगा, इसलिए नहीं बता सकते हैं आपको। ओहिके बाद जाकर लिखे छथिन, अलीनगर में किसका जीत होगा? अलीनगर में मैथिली ठाकुर का जीत होगा। मेहनत किए हैं, इतना सपोर्ट में है, तो भाई जीत तो उन्हीं का होगा। सोनू जी लिख रहे हैं, जय एनडीए तय एनडीए, बहुत बहुत धन्यवाद। प्रेम से बोलिए मिथिला धाम की जय, जय जय हो। दाढ़ी बनाओ, दाढ़ी बना लेबै, काल्हि सोम छियै, काल्हि बना लेबै भाई दाढ़ी। तऽ अपने जतेक दर्शक जुड़ल छी सब दर्शकसँ बस एतबे निहोरा करैके लेल एलहुँ हन जे हमरासँ कनिको मोनमे भेदभाव नहि राखब। हम जकरा पर दिल करैया हुनके लेल हम काज करै छी, हुनके लेल हम जे छै संघर्ष करै छी आओर हुनका लेल लड़ै छी। आओर हमरा मैथिली जी नीक लगलथि, ललित यादव जी नीक लगलथि, ताहि दुआरे हिनकर दुनू आदमीके हम समर्थन केलहुँ आ ई दुनू आदमी चुनाव जीत रहल छथि, जे हमरा लेल गर्वके बात यऽ। चुनावके बाद भाइ जतेक आदमी अहाँ विरोधी छी, एक बात कहि दै छी, कतहुसँ कोनो आफदे आबि जायत, विपत्ते चलि आयत, तऽ 5 साल अहाँके जे पी भाई एहन व्यक्तिके सपोर्ट केने यऽ जे डायरेक्ट फोनसँ बात होइ छै, भरि दिनमे 2 बेर 3 बेर बात होइ छै, एक बेरके नहि कहल जाय बात। आओर 1 मिनटमे हम मिल सकै छियै, हम चलि जाइ छियै मिलैके लेल, हमरा बुलाहट चलि आबै छै। तऽ 5 सालमे यदि अहाँके कखनो जरूरी पड़त, कखनो सपोर्टके जरूरी चाह हैत, कखनो पैरवीके जरूरी हैत ओ ललित यादव जीसँ या फेर मैथिली ठाकुर जीसँ, तऽ अहाँके दुनिआमे कतहु बौआइके नहि यऽ। अहाँ एक बेर हमरा फोन करबै, जे पी भाई हमरा ई चीजके पैरवी इएह व्यक्ति कऽ सकै छथि, तऽ हमरा लेल बस 1 सेकेंडके काज छै, एक बेर बटन दबेबै, हेलो भऽ जेतै आ पैरवी लागि जेतै। भाय अहाँ सब के बीच बता दी, एतेक हम खुश नसीब छी और एतेक हमर पहुँच छै जे एक फोन पर हमर काज भऽ जेतै और अहूँ सबके काज भऽ जेतै। तें अहाँ सब लिखे छथिन मिंसू जी, आप मैथिली ठाकुर का इंटरव्यू क्यों नहीं लिए? हम मैथिली जी के इंटरव्यू एहि दुआरे नहि लेलहुँ, अहाँ सबके बता दी जे बहुत आदमी कहै छलै जे मैथिली दुआरे ई वायरल भऽ जेतै, वायरल वायरल हम पहिलैएसँ छियै, चर्चा पहिलैएसँ छियै, लेकिन एगो मनमे ठानि ठानि लेलियै जे जाबे मैथिली जीत नहि जेतै ताबे मैथिलीके इंटरव्यू नहि करबै। एखन तऽ हजारो करैवला इंटरव्यू छै, जीतलाके बाद हम इंटरव्यू करबै। आओर जतेक पाछू हम हुनका लेल काज केलियै हन, ओ काज हुनकर कते नीक रहलै, हमर वीडियोसँ हुनका पर कतेक नीक प्रभाव पड़लै, हुनका विरोधी पर कतेक प्रभाव पड़लै, ई सारा किछु चुनाव जखन रिजल्ट चलि एतै ताहिके बाद हुनकर इंटरव्यू लऽ कऽ हम लोकके देखेबै। तेँ हम एखन इंटरव्यू नहि लेलहुँ। किछु मनमे प्रण होइ छै ने, हम प्रण लऽ लेने छियै जे हम एहन आदमीके इंटरव्यू लेबै जाहि आदमी कोनो अथीके होइ। आओर मैथिली जखन विधायक बनि जेतै, प्रण लऽ लेलियै, तखने हम मैथिलीके इंटरव्यू लेबै, ओहिसँ पहिले इंटरव्यू नहि लेबै। यदि मैथिली विधायक नहि बनतै तऽ हम मैथिलीके इंटरव्यू नहि लेबै। ई हमर एगो सपना छै, ई हमर सोच छै। ताहि दुआरे हम मैथिलीके इंटरव्यू नहि लेलियै। बल्कि अहाँ देखने हेबै, ललित यादव जीके जाकऽ इंटरव्यू लेलियै, ओ देने छथिन हमरा चैनल पर, 1 लाख प्लसमे व्यू छै। तऽ भाय, अहाँ सब आशीर्वाद दियौ। मैथिली जी तऽ अपन घर समाजके बेटी छथिन, मिथिला रत्न छथिन। हुनकासँ तऽ हम कखनो इंटरव्यू लऽ लेबै, जखन चाहबै तखन इंटरव्यू लऽ लेबै। इंटरव्यू इएह दुआरे नहि लेलियै जे अहू पर किछु ने किछु चर्चा होइ जे जे पी किया नहि इंटरव्यू लेलकै। बाद बाँकी कोनो एहन बात नहि छै। चर्चा ई चलि रहल छै जे जे पी के इंटरव्यू देबे नहि केलकै मैथिली ठाकुर। कते आदमी इहो चर्चा करै छै। हमरा कते आदमी फोन करै छै, मैथिली अहाँके इंटरव्यू नहि देलक। इएह तऽ लॉजिक छै। ताहि दुआरे बाँकी मैथिली जीसँ इंटरव्यू हुनका जितलाके बाद लेल जेतै। ताहि दुआरे अपने सब प्यार आशीर्वाद बनेने रहियौ। बहुत जल्दी हुनकर इंटरव्यू 14 के बाद हमरा चैनल पर आयत। आओर भऽ सकै छै जे मैथिली जी अपनो चैनल पर, ओ अपन I D पर हमरा बारेमे एगो हमर हमरा सङ्गे वीडियो बना कऽ ओ डालथिन। ज्यादातर भऽ सकैए, एहन छै, कयास लगायल जा रहल छै, लेकिन किछु कहब नहि। लोक तऽ बुझिते छियै जे दुनिआँमे आब की कहू, किछु कहबै तऽ भऽ सकैए कोनो एहन सन बात भऽ जेतै। ताहि दुआरे बाँकी एहन बात छै जे चुनाव रिजल्ट चलि एतै, ताहिके बाद मैथिली जी हमर प्रमोशन सेहो करथिन अपन चैनलसँ आओर हमरा सपोर्ट करथिन, जेनाहिते हम सपोर्ट केलियै हन तेना। यदि हमरा सपोर्ट नहि करै छथिन तऽ बुझिते छियै, हम तऽ अपने एगो अलगे किसिमके व्यक्ति छियै। हम ज्यादा ककरो पाछू जाइवला व्यक्ति नहि छियै। तऽ यदि हमरा मैथिली जी सपोर्ट करथिन, हमरा आशीर्वाद देथिन, हमरो प्रमोशन करथिन, तऽ हम तऽ मैथिली जीसँ जुड़ल रहबै। नहि तऽ अहाँ बुझिते छियै, हमरो सम्बन्ध ज्यादा दिन तक लोकसँ नहि रहै छै। जेनाहिते मैथिली जीके पिताजीके सब कहै छै, ई ककरो वैल्यू नहि दै छथिन, ई ककरोसँ सम्बन्ध नहि बना कऽ रखने छथिन, तेनाहिते हमहूँ ज्यादा दिन तक सम्बन्ध बना कऽ राखैवला व्यक्ति नहि छियै। यदि हमर ओ प्रमोशन नहि करथिन 14 तारीखके बाद ओ अपना चैनलसँ, आओर जे हमरा हुनकामे बात भेल छै ओ बात नहि भऽ पेलै, तऽ 14के बाद हम ओनाहितो अहाँ सबके कहि देने छलहुँ जे जखन ओ जीत जेथिन, ओहिके बाद हुनकासँ हम ज्यादा सम्पर्क नहि रखबै, ताकि लोक ई नहि कहए जे पी दलाली करै छै। लेकिन किछु हमरा हुनकामे डील एहन भेल छै, किछु एहन बात भेल छै, यदि 14के बाद ओ बात नहि भेलै तऽ हमेशा हमेशाके लेल रिश्ता टूटि जेतै। हम नहि पाछू जाइवला व्यक्ति छियै। यदि हम हुनका दुआरे सैकड़ो हजारो आदमीसँ दुश्मनी मोल लऽ सकै छियै आओर ओ व्यक्ति हमरा दिलसँ नहि चाहथिन, ओ व्यक्ति हम हमर प्रमोशन नहि करथिन, ओ व्यक्ति हमरा सपोर्ट नहि करथिन, तऽ आइ एतऽ तक हम अपना बलबूते पहुँचलियै। हमरा ककरो जरूरी नहि पड़लै हन आ ककरो जरूरत नहि पड़लै हन। तऽ ताहि दुआरे हम अपन साइड भऽ जेबै, हम अपन हटि जेबै आओर अहाँ सब गोटेके बीचमे हम ई वीडियो बना कऽ कहि कऽ हटि जेबै जे आइके बाद हम नहि छी, हमरा क्षमा कऽ दिअ। तऽ तैँ अपने सब बस प्यार आशीर्वाद देने रहियौ, ज्यादा किछु नहि, बस एनाहिते सपोर्ट करैत रहू। अहाँ सब यदि सपोर्ट करब तऽ बहुत आगू तक हम आइ जानकी न्यूजके लऽ जायब आ बहुत नीक नीक, बहुत पैघ पैघ व्यक्तिके हम जानकी न्यूज पर इंटरव्यू लऽ कऽ अपने सबके देखायब। तऽ चलू, एहिके संगे यूट्यूब पर आइ लाइव समाप्त करै छी। फेसबुक पर आबै छी। फेसबुक पर किछु देरके लेल सब गोटे जुड़ू, जुड़ू सब गोटे। फेसबुक पर किछु देर जुड़ू। किछु आदमी आब एतौ थेथोरोलॉजी कऽ रहल छै, तऽ थेथोरोलॉजीके सीमा नहि छै। चलू, आब फेसबुक पर किछु देर लाइव आबै छी। ओतौ बहुत दिन भऽ गेलै हन, ओतौ बातचीत करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।